नमस्ते। नमस्ते। अच्छा भेलै भेलै बौआ, बैसू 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 बैसू। पूछू पूछू नाम गाम लड़की से। पहिले एगो बात सुन। हाँ। लड़की तोरा पसंद छौ तऽ कह, तू हरदम कहै छली जे हम सुंदर लड़की से बियाह करबै, बुझला ने? हाँ। आ तोरा पसंद छौ तऽ हम पूछबै नहि तऽ झूठे के कैला हम नाम गाम कैला पूछैत रहबै। पसंद है, बहुते पसंद है। पूछल पसंद हौ पूछल ने? हाँ, पूछ। अच्छा, ठीक बा। हाँ तऽ कहलियै कहलियै बौआ, की नाम भेल? काजल कुमारी। अच्छा, काय क्लास पढ़ने जा बौआ? मैट्रिक पास छी। गे छोटी गे, मुड़ी उठा के बाज न चरफर से। ए, नहीं कोनो बात, बचिया के लाज भऽ रहल है। बौआ के पठा दियौ, भऽ गेलै। पसंद छै ने हमर बेटी? हाँ, पसंदे। हाँ हाँ हाँ, पसंद ही हमरा। ठीक है, चल, बौआ के पठा दियौ, पठा दियौ। उठ बेटी, जो जो घर जो। आ कहलिए की जी? आ लड़का कथी करे है? ए बौआ, बौआ विदेश से भरखरे एलै, कहलिए शादी बियाह कऽ दै छियै आ तकर बाद 2-4 साल के बाद अपन फेर कमेटे आ खटेतै। ए कमाई खटाई है ना? हाँ। बढ़िया है। तो सुनू ना, कहलिए जे नंबर सेहो दऽ देब अपन। नंबर? हाँ। होतै, हम लिख के दऽ दै छियै नंबर। आ कहलिए जे घर देखी करेबै अहाँ सब तऽ सबटा महिले एबै की मरद पुरुख नहि देखै छी ताहि दुआरे? नहि नहि, हम सब केना जेबै? ओना तऽ हमर मर्दबा 7 भाई छै, लेकिन सब बाहरा कमाइ है। हमर भाई जे है ने उ जेतै आ लड़की के मौसा जेतै, बुझलियै? ए, अच्छा ठीके छै, तऽ वएह नंबर जे रहै छै ने, हाँ, इम्हर से आदमी जेतै तऽ संपर्क में रहतै तऽ नीक रहै छै ने, तऽ कतऽ गाँव में खोजैत रहतै। ठीके छै, से हम नंबर लिख कऽ दऽ दै छी। ठीके है, तऽ जाउ ने बौआ से लिखवा के लाउ, हमरो सबके आब जाय पड़तै। अच्छा, लिखा दै छी। अच्छा होते, तबे अहाँ लिखाउ, हम सब दरवाजा में छी। या तऽ बौआ आ खेतै नहि? नहि नहि, हम सब चाय पानी करे के आयल छलियै आ नाश्ता तते खा लेने छियै से जगह खा लैतियै तऽ बढ़िया होइतियै। ठीके नहि छै। नहि भेलै की, नंबर कनि लऽ कऽ आउ बौआ रो। लड़का कते बढ़िया छलैया ने? आ ओकर बाप कथी कहलकै या जे लड़का विदेशसँ कमा खटा कऽ आयल छै आ तोरा संगे जे शादी भऽ जेतौ तऽ बड्ड बढ़िया रहतै। हमरा तऽ बड्ड पसन्द यऽ लड़का। तोरा पसिन छौ कि नहि? हमरो बड़ पसंद है। तोरो पसिन छौ ने? हम बुझै छलियै तोरो पसन्द हेतौ। आब बचि गेलै एना से देखा सुनी करैके लेल, बुझली कि नहि? ओतऽ जेतै तऽ केहन घर दुआर छै नहि छै से सब देखतै कि नहि? जो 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 बेटी, चाय बना कऽ कनि मीठ से बनैया, हम तऽ खुश भऽ गेलियौ। फोन एलो? नहि नंबर छै बौआ रौ। उठबो न के ह। हेलो। हाँ हेलो, कहली कि से अखन आइ आदमी सबके पठाबै छी देखै लए घर दुआर। आय हे रौ। आय। ओने से आदमी सबके पठा रहल छौ घर देखी के लागी, कथी कहिए? मना कर, मना कर। मना कर दियै? हाँ। हाँ सुनू ना, कहलिए बियाह कैंसिल कर दियौ, हमर छौड़ा नहि मानि रहल छै। है, ई कथी बजै छियै अहाँ? हम आदमी सबके जुटिया लेने छियै, अहाँ अखनी बात चेंज करै छियै? एना नहि पीतब हे बहिन, माफ कऽ दियौ। आब छौड़े के नहि पसंद छै तऽ हम शादी बियाह करवा के की करबै? बहिन हेतौ तोहर बौ लकवा वाला कोढ़ी वाला, नहीं तो बात जुआन के ठेकान नहीं है। आ एक बाप के जन्म लै छी। एक बेर फेर कहियौ तऽ। ले बौआ रे, बात करतौ तोरा से। केहन लगली? तोहर बेटा के जुआनिये में घून लाग जेतो रे निर्लज्जा, रे लकवा वाला, रे कोढ़ी वाला, फौती वाला कहीं का। नहीं तन हमर घर दुआर देख के चल गेल, अखनी बात से मुकरैया। बाबू। आँय? कही हो तोरा से बात करबै। भगसार, तू हमरा से कहै जा? ले फोन आ, कट। मोरकी वाला पर पट्टी वाला देख भाई। कहीं का नहीं तन। देखी ना, फोन छिते कि काटि देलकौ। जा, काटि देलकै, काटि देलकै, लकवा वाला काटि देलकै। देखला सर, कते गरी पढ़ी छलै, ताहि दुआरे तोरा कहै छियौ, पसन्द छौ से कह आ नहि छौ से कह, एक बेर में फाइनल कर। तू गैर बात सुनबै वाला खाली काम करै छ। आब एके बाजी में कहबो, चल चल ना देखे। फेर गैर पड़लै तब? आब एके बाजी में पसंद करबी, चल ना। रोई के नहीं रो है उ मर्दे, बंद कराना। ई सोचा झाकेपुर में मेला लागल, तू देखा जे जेबा के से पहिने कहता। यो हजूर, नमस्कार। नमस्कार। के छी अपने सब? कहली अब बबलू अपने के नाम भेल। जी हमिये छी बबलू, की काम कहू ना? कहली अहाँके बहिन शादी करे वाला यऽ ने, तऽ हमरा पता लागल, ओहि दुआरे ओहि संदर्भ में बातचीत करे आयल छियै। रे भोला कुर्सी लगा दा। कुर्सी? हाँ कुर्सी लगा बोला जी, आयल जाओ ना तो आओ। ए, अच्छा अच्छा। ए, ला ना जल्दी। जी, लो बैसै बैठिए। छियै, कुर्सीवा नहि तब ने। बैठू ना, लो ना। संस्कार बड़ा निमन छ बौआ, देखी केहन संस्कार है, सीख के राख बौआ। हाँ उहे 10 क्लास पास छी केने। बैसू बैसू। लावानी खाले रहते तऽ हम बैसू। तऽ हम सब खास करके आयल छियै, कहलियै जा कऽ लड़की के देखबै आ दू चारि गो बात सब पूछबै आ ताहि हिसाब से अगाड़ी बढ़बै। अच्छा ठीक छै, लड़की देखै आयल छी तऽ देखायब, बुझलियै? लेकिन कते एलै आ कते गेलै। अच्छा अहाँ फिक्स छी शादी करे लागी तऽ हम लड़की देखायब अहाँके। हाँ रे देख बौआ केना बात करै छै, हम सब पूरा तैयारी के साथ आयल छियै, ताहि दुआरे बेटा के संगे लऽ कऽ आयल छियै। एकर पसंद ओकर पसंद दू गोटा के मन मिलतै बियाह कऽ देबै। बाद में एन्नी ओन्नी नहि होबऽ के चाही, बुझलियै ने? ए हेतै हजूर, हम सब पूरा तैयारी के साथ आयल छियै, कुछो नहि हेतै एनी ओनी। ठीक छै रे भोला, जो संजोग बोला के ला दे। बजा लड़की के बजा। हाँ, जो। बौआ हाँ निमन जगह देख, हाँ नीक से पसंद कर। अच्छा होते। तकर बाद खान पियन चलते। आ होते नहि कोनो बात, खाय पिए के तऽ घर छियै नहि। अगाड़ी कने अगाड़ी बैठ बैठ। देखू यह लड़की है। अच्छा नहीं, लड़की के तो हम सब एक बेर देखने रहिए, पसंद तो वह दिन छलै छौड़ा के। बौआ आँय? देखी नहीं बोल देखा। हो बाबू, आँय? हम लड़की की पसंद करिए? लड़की तऽ हमरा वही दिन पसंद भऽ गेलै। ओ, ओ तऽ हाँ। तोरा चलते एलिए, तू कहलो चल ओकरा भैया से बात करबे तऽ कर ना। अब बात एम्हर भऽ गेलै, कुछो पूछै के छौ? नाम पूछ ना। ए, ए, तऽ तू ही पूछी ता। पूछे? हाँ पूछ। आ यहाँ के नाम कथी भेल? हमर नाम संजू। संजू। हाँ तऽ बुझू ना बात फिक्से छै, बुझलियै? फिक्स छै? हाँ एकरो पसंद छै, हमरा पहिले से पसंद यऽ। अब जे जेना हेतै मिला जुला के लेन देन, तऽ अपन फोनो में बात भऽ जेतै। ठीक छै, ए लऽ जो एकरा भीतर, तब खाना पाना खाना के व्यवस्था कर। ठीक है। सब मिला जुला के ठीके छै। और लेन देन के जे बात छै ने, हाँ। से ओते आब ने हमरा ओइ जे ओते बबलू कॉलेज- भैया संजू कहाँ छौ? ओ बाहु बाउ, ई तऽ ओकरो से ज्यादा सुंदर है। आ बाबू तब कहलिए सुना ना। बाजी ना। कहलिए हाँ आँय? कि एहि लड़की के छोड़ा, हमरा उ लड़की पसंद हो, कहो ना। अरे चार ऊ जे दू जूता मारतो उसे बढ़िया तू ही हमरा घरे मार लेना त जूता। कैला? काटि देतो। ते केना काटि देते अपने मने? कोनो बात फिक्स थोड़ी भेलै। कह ना उ लड़की नहीं पसंद है आ ई जे खार भेलै से लड़की पसंद है। बाप कह ना। कथी भेलै? आँय? पहिले चाय लाउ कि नाश्ता? हजूर, चाय नाश्ता सब छोड़ दियौ। कैला? बात की छै ने, हमर बौआ के ई लड़की ने ऊ लड़की पसंद। अहाँके पहिले कहने छलियै ने हम की रे? की हम नहीं कहलियो। तोरा रास्ता के देखेल को अइला? चीनी आनि दह ना। ए आ कहलियो हा हमरा पर ओते नहीं पिता, हमरा की? बाबू से बात कर। बौआ रौ दूर भऽ गेला, बात के जवान के ठेकाना। यौ साहेब, हम नहि ने बियाह करबै, हमर बेटा करती तऽ ओकरा जे अहाँ पसंद छै तकरे से कह ने दियौ। पहिले कही के हम बोलेलियै ने लड़की के। हाँ ओ बात तऽ कहलियै। आब सुनू ने, आब ठीक छै, हम छौड़ा के मनै छियै, अहीँके बहिन से बियाह करबै। नहीं करते, जाओ निकलू एला से। हौ संजू का इंजरी ए, कर। चुप, मुंह कान चिकन करके चलावे छै ला। आयो, कथी? हमर मुँह का चिकन है। चल जा। और एबे करे हो। जक जइया हमर बहिन के जेतै दिन देखला तहिया ई सब हुल हुल करैत रहैया। जिलेबी के काटे देखा तऽ मुंह खोखरायल है। फेर तू हमरे बेइज्जत करे बा? आँय? सार तू हमरा गाय माल जकाँ हैरान कऽ के रखने छा। आयो, भरि दुनिया में तऽ लाखों से लाख सुंदर लड़की सब है, सब तऽ तू बियाह करबे बच। करा देबो तो कर मिली था। आ! आ, नहीं करबे, नहीं नहीं करबे। फेर नहीं। आब हम जकरे पसंद कर देबो तकरे से करऽ पड़तौ। तो तू बकरी के पसंद कर देबो तो बकरी से कर ले अब। बजबे। कर लेबी, बकरी से कर लेबी। करबी ने? हाँ। कर ले ना। सुधर जो। अरे सर, जतऽ जाइ छियै बाबू ई पस ए कथी छियै, लड़की फुकना छियै, मेले ठेला में ई लेबै बहु, ई लेबै बहु, सब मारि हम देबौ। चित्रा के नक्शा चेंज कर देले।